स्वागत है अहाँ सबके आर्ट सखी के आइ के वीडियो में। आइ हम सब चौड़चन पूजा के अरिपन बनायब सीखब। जे चौड़चन पूजा में केना अरिपन देल जाइ छै तऽ बहुत ही सिंपल होइ छै, बहुत कम चीज एहिमे पड़ै छै, तऽ बहुत ज़्यादा तामझाम नहि छै, तऽ केओ दऽ सकै छी। तऽ जानकारीके अभावमे बहुत लोक सीधे कोसा लिख दै छथिन, फूल लिख दै छथिन, तऽ ताहि दुआरे आइ हम एकटा ई विषय लऽ कऽ एलहुँ हेँ जे चौड़चन पूजाके अरिपन केना बनायब। तऽ चलू बिना समय गवेने आर्ट सखीके आइके वीडियोमे हमसभ इएह सीखै छी। चलू तहन शुरू करै छी। सबसँ पहिले की करबै, जतबा दूरमे अरिपन देबाक रहै छै ओतबा दूर लोक घेर लैए, ओकरा घेरामा कऽ लै छै। तऽ ओ घेरामा हम बादमे देखा देब, पहिले हम मुख्य अरिपनपर चलै छी जे अरिपन कोना देबै। तऽ मानि लिअ हमरा पास एतेक जगह अछि जतऽ माटिपर कि जतऽ, तऽ एकर एहि कात से एतऽ अष्टदल बनेबै बीचमे, जतऽ कि पूजा करथिन पबनैतिन बैसथिन से। तऽ अष्टदल बनेनाइ अहाँ सब पहिलहो देखने छी, तैयो हम एक बेर देखा दै छी। एहिना कऽ कऽ एना एना सेहो कऽ लेबै। एकरा एना कऽ लेलियै यऽ। अष्टदल तऽ बहुत सिम्पल बनै छै। एकरा एना क्रॉस कऽ लेबै एतऽसँ, एकरा एना कऽ लेबै। मिथिलाञ्चलमे अष्टदलके बहुत महत्व छै। अष्टदल अहाँके बहुत रास पाबनिमे बनै छै, ताहि दुआरे अरिपन बनेनाइ सबके अयबाक चाही। आब आइ काल्हि एहि सबके अभाव भऽ रहल अछि। पहिले ई सब एक्टिविटी होइ छलै तऽ सबके अबैत छलनि हेँ, आब ई सब एक्टिविटी कम भऽ गेल अछि। तऽ गाम देहातमे जे गामो देहातके बच्चा सब छथि, लड़की वा लड़का, किनको ई चीज नहि अबै छनि। हम बहुत पाबनिमे देखलियै, हम गाममे रहलहुँ तऽ बहुत लोकके आब ई नहि अबै छनि, आ ई दुःखके बात छै, किएक तऽ ई विलुप्त भऽ जेतै। अगर अहाँसभ हर संस्कार पाबनि तिहारमे अपन अरिपनके नहि बनायब तऽ विलुप्त भऽ जायत। चाहे अहाँ कतहु रही, शहरमे रही कि गाममे रही, अपन संस्कारके अपने लोक बचा कऽ रखैए। तऽ एकरा जल्दी जल्दीसँ एहिठाम एकरा कम्प्लीट कऽ लेबै। एहिना ई सभटा पत्ता चारू कात बना लेबै। आब अष्टदल अनेक मिथिलानी अलग अनेक तरहसँ बनबै छथि, लेकिन जे बीचवला मध्यवला जे ई पार्ट होइ छै ई एके रङ्ग रहै छै। एकर कातवला अहाँ जे हर जगह देखबनि सब कनि किछु किछु अलग अलग बनबै छथि एहि कातमे। तऽ ओ अहाँ जतऽ देखने होइए तेनाहु बना सकै छी। हम एहिसँ पहिलहो बतेने छी, तऽ ओहिमे हम एकटा एनाहो कऽ कऽ बतेने छी, एकटा सीधे गोल कऽ देबै से बतेने छी। तऽ जे भी मोन हुए तेना बना सकै छी। एहिमे किछु अलग तरहसँ बना दै छी, जेनाकि हम देखलियनि एक गोटाके, तऽ आइ ओहिना ही बनाबै छी। अष्टदलमे जे मध्यवला पार्ट छै ओहिमे कोनो छेड़छाड़ नहि हेतै, ओ ओहिना बनतै। किया तऽ ओ सिर्फ एकटा अष्टदल नहि छै, ओ भगवानके आवाहन कऽ कऽ हम ओतऽ एकटा जगह देलियनि हेँ जे भगवान अहाँ आउ आ ई स्थल शुद्ध अछि, एतऽ बैसू। तऽ एहि तरहसँ आ बाद बाँकी अहाँ बाहरके तऽ सजाओ सकै छी। किछु पूजा अरिपनमे एहन होइ छै जे अहाँ ओकरा ओही तरहसँ बनाउ एकदम, जे ई एना बनतै, ई ओना बनतै, लेकिन एहिमे एहन नहि छै किछो। बीचवला खाली अहाँके अन्तर नहि रहबाक चाही। ओ एकटा यन्त्र होइ छै एक तरहसँ, जे हम भगवानके आवाहन करै छियनि जे भगवान अहाँ आउ, अहाँ बैसू। ठीक एहिना अनन्त पूजा जे होइ छै ओहिमे हम देखलियनि, गाममे रहलहुँ एहिबेर तऽ एकटा नवका बच्चा देलखिन, तऽ ओ कहुना बना देलखिन, बीचमे भगवानके अस्त्र शस्त्र किछु नहि देलखिन, मुदा बीचमे जे छै से विष्णु भगवानके अस्त्र पड़ै छनि, आ ओ हर तरहके अस्त्र पड़ै छनि ओहिमे। सभ भगवानके जे अस्त्र होइ छनि सभमे सँ किछु किछु पड़ै छै। तऽ ई मानल जाइ छै जे ई भगवान बीचमे पएर देल जाइ छै, जे भगवान बीचमे ठाढ़ छथिन आओर चारू कात हुनकर हाथके मानि कऽ जे हुनकर हाथमे अस्त्र छनि, तऽ ओ एतेक रूपमे अपन अस्त्र शस्त्र लऽ कऽ एतऽ विराजमान छथि, से कयल जाइ छै। तऽ ताहि दुआरे से एनाहे बनाबी जे आब जहन ई बनि गेलै तऽ कते लोक करै छथिन पएर ओहि मुँहे दऽ देथिन, से नहि, अहाँ जाहि दिस बैसबै ओहि दिस भगवानके पएर देबनि। जे भगवान अहाँ दिस घुमि कऽ बैसता तऽ अहाँ हुनकर आवाहन करबनि। तऽ ई ध्यान देनाइ बड्ड जरूरी छै। पएरमे ई गलती सभ करैत एलथि हेँ, ताहि दुआरे ई ध्यान देबै कनि जे पएर अहाँ दिस हुए, अहाँ जेम्हर दिस बैसि कऽ भगवानके पूजा अर्चना करबनि तेम्हर ई पएर दऽ देबनि भगवानके। दुनू पएरके लोक जोड़ि दै छै नॉर्मली, बच्चेसँ हम देखलियै अपना माँके, तऽ हमहूँ तेँ जोड़ि दै छियै। ई अरिपन तऽ एकटा आदत छै, संस्कार तऽ आदत होइ छै, ओकरा याद तऽ नहि राखल जाइ छै, ओ तऽ हमरा सबके यादे रहैए हरदम। आब ई बीचमे पएर दऽ देलियनि हम अपना मुँहे, एहिठाम पिठार दऽ देबनि। भगवानक पएरमे सिन्दूर नहि पड़ै छनि ताहि दुआरे। तऽ आब चारू कात हम अस्त्र बनेबै। तऽ चलू अस्त्र बनबै छी। ई शंख भऽ गेल, चक्र। हमसभ जे गाममे माँ बनबै छलै, बैसल रहै छलियै, देखै छलियै, तऽ माँ अङ्गुरीपर कऽ जोड़ै छलै जे शंख, चक्र, गदा, पद्म, त्रिशूल, धनुष, एना कऽ कऽ माँ जोड़ि लै छलै। तऽ धर धर धाँइ धाँइ माँ सब बना लै छलैए। तऽ अहिना सभटा अस्त्र दऽ देबनि, एकटामे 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 नागपाश रहतनि, एकटामे त्रिशूल बनै छनि। जहन अरिपन बनबै छियै तऽ बहुत सिम्पल तरीका इस्तेमाल करै छियै। जहन एकरा पेन्टिंगके रूपमे बनायल जेतै तहन ई अलग तरहसँ बनतै। भगवानके गदा बनतनि, विष्णु भगवानके गदा। भऽ गेलनि। तकर बाद तीर धनुष बनै छै। एहिना सिम्पल सिम्पल दऽ देल जाइ छै, कोनो ओतेक तामझाम नहि होइ छै एहिमे। आ जहन ई चारि अङ्गुरीसँ पड़तै तऽ अपने ई दोसर तरहक भऽ जेतै। आ एहिमे पएरके ठीक सामनेवलामे हम कमलके फूल बनेबनि, जे भगवानके तऽ ई हाथमे रहै छनि। अहाँके जतऽ मोन रहए, अहाँके जतऽ जाहि कात अस्त्र दैके हुए अहाँ दऽ सकै छी। एहिमे कोनो ई नहि छै जे एना देबाक चाही ओना देबाक चाही, तऽ अहाँ कहुना दऽ सकै छियै एकरा। अपन सजाबऽके तरीका छै। एकरा बाहरवला पेटल्सके कहबे केलहुँ जे बाहरवलाके अहाँ सजा सकै छियै, बीचवलाके अहाँ सब छेड़छाड़ नहि कऽ सकै छियै। एहिमे सेहो अहाँ कमलके फूल दऽ दियौ, चाहे किछो दऽ दियौ, जे अहाँ जतेक समय हुए ओहि हिसाबसँ अहाँ काज कऽ लिअ। कमलके फूल बना दियौ, या तऽ या तऽ नहि तऽ कोनो फूल बना दियौ, नहि किछु तऽ एना एना लाइन दऽ कऽ आ डॉट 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 दऽ दै छै, ओहो बड़ा सुन्दर लागै छै। तऽ जे अहाँ सबके सुविधा हुए ताहि हिसाबसँ कऽ दियौ। हम एहिमे आब सबमे कमलके फूल दऽ दै छियै। आब जहन एकटा एहन एकटा एहन बना देलियै तऽ ओकरा हम बैलेंस कऽ दै छियै। एकरा हम एना कऽ कऽ कम्प्लीट कऽ लेलियै। आब एहिमे जेना पिठारसँ बनतै तऽ लाल लाल ठोप पड़ि जाइ छै, तऽ एहि चारिटा यन्त्रपर पड़तै पक्के। चारि कोना जे ई क्रॉस होइए, ई एहिपर पड़तै ठोप। तकर बाद अहाँ कतहु कतहु दऽ सकै छी। सिन्दूरके बहुत बेसी इस्तेमाल नहि कयल जाइ छै, किएक तऽ सिन्दूरमे पैड नहि लगना चाही, तऽ ओ बहुत कम इस्तेमाल कयल जाइ छै। पूजाके बाद प्रात भेने भोरे भोरे ओकरा मिटा देल जाइ छै जे पैड नहि पड़ै कोनो। तऽ ई अष्टदल भऽ गेल। आब एकरा बाद की हैत? एहि पूजा एहिठाम पबनैतिन एतहि बैसथिन, तऽ ई अष्टदल रहतनि एहिठाम, भगवानके सभटा स्थापना राखल रहतनि, जे पूजा हेतनि। एहिठाम कलश बनै छै, तऽ कलश तऽ राखल जाइ छै ओहिठाम लोटामे चाहे ईमे। तऽ ओहिठाम गाम घरमे जे बनै छै तऽ सीधे गोल दऽ देल जाइ छै, एना कऽ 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 एहिमे सिन्दूर लगा देल जाइ छै। बहुत ठाम किताबमे बहुत ठाम राइटर सब एना बनेने छथिन, बनेनिहार सब, तऽ हम ओहो देखा दै छी जे कलश एनाहो बना सकै छी। कलश एतऽ लेकिन कलशके बस प्रतीके मात्र पड़ै छै। गोल सनके एना कऽ दऽ देल जाइ छै, एना कऽ कऽ हाथेसँ एना एना कऽ कऽ, आ बीचमे सिन्दूरके ठोप दऽ दै छै, ओहिपर कऽ लोटा से राखल रहै छै। तऽ ई आमक पल्लव दऽ कऽ ई तऽ पेन्टिंगके तरीका छै। जहन लोक पेन्टिंग बनेलक तऽ एहि तरहसँ बनेलक, से छै। ई कलशके भाग भऽ गेल। तकरा बाद अष्टदलके बामा कातमे सभटा प्रसाद राखल रहै छै, डाली सब जे रहै छै। तऽ जिनका जएटा डाली होइ छनि से, आ जएटा दहीके होइ छनि बासन, से दुनूके अरिपन अलग अलग बनि जाइ छै। एहि कात एके कात राखल रहै छै। कतेक गोटा अहू कात दै छथिन, कतेक गोटा ऊपरो दिस दऽ दै छथिन, तऽ ओ अपन अहाँके सुविधा हिसाबसँ। ओना हम बेसी देखलियनि लोकके बामे कात दै लए, किएक तऽ एहि कातसँ ओ डाली उठा कऽ प्रसाद लगबै छथिन। तऽ किनको 7टा 9टा 5टा एना डाली होइ छनि, तऽ हम एतऽ सातटा बना दै छी। तऽ एना एना गोल गोल कऽ देल जाइ छै दहीके लेल। एना एना गोल कऽ कऽ सातटा बना लेबै एकरा एहि कात। जएटा अहाँके अङ्गनामे डाली हुए तएटा बना सकै छी। तकरा बाद एहि एकठाम ओ डालीके लेल अलगसँ बना देबै। एना गोलो गोलो दऽ दै छै लोक, हम कनि फूल जकाँ बना दै छी। तऽ फूल एना बना सकै छी आ नहि तऽ एना एनावला बना लिअ, एना एनावला कऽ कऽ अहाँ बना लिअ आ एकरा एना एना मिला दियौ। ई सुविधा होइ छै बनबैमे, जहन पिठारसँ बनबै छियै तऽ जल्दी जल्दी बनि जाइ छै ई वला। तऽ एना कऽ कऽ ई सातटा बना लेबै। तऽ ई सातटा एकरा हम बना लेलियै यऽ। आब एहिठाम की करबै, सूर्य आ चन्द्रमा, चन्द्रमाके फोटो एतऽ बनतनि, किएक तऽ ई चन्द्रके पूजा होइ छनि, तऽ चन्द्रके अरिपन पड़तनि एहिठाम। तऽ चन्द्रके अरिपन एना कऽ बनै छै, एना कऽ कऽ बना लेबनि। हिनका मुकुट सजा देबनि। जगहके अकॉर्डिंग अहाँ छोट पैघ बना सकै छी। एहिठाम ई चन्द्र बनि गेलखिन। एहिठाम हुनका मानि कऽ चन्द्रके पूजा कयल जेतनि। तकर बाद आओर देवता सबके के लेल कोसिया बनि जाइ छै, तऽ कोसिया एना कऽ बना लेबै आओर देवता सबके पूजाके लेल। जाए गोटा देवताके ओतऽ पूजा होइ छै चौड़चनमे, तऽ ओतेकके कोसिया बना लेबनि। आ तकरा बाद एतऽ नैवेद्यके बना लेबनि अरिपन। नैवेद्यके अरिपन एतऽ दऽ देबै। ई तऽ बहुत हड़बड़ीके अरिपन बनि रहल अछि। आइ हमरा अचानकसँ मोन पड़ल जे आइ चौड़चन आबि गेलै, हम अरिपन एखन तक अपलोड नहि केलहुँ हेँ, ताहि दुआरे एक दिन हम जरूर अहाँ सबके बनायब ओरिजिनल अरिपन, जाहिसँ अहाँ सब देख सकी जे हँ कतेक सुन्दर लगै छै। एहि तरहसँ बना देबनि। एहिठाम पबनैतिनके आसन, जे पूजा करथिन हुनकर आसनी बना देबनि। अच्छा, ई आसनी बनैके सेहो एकटा मेथड छै जे एहिमे एते एना बनै छै। तथापि एहि सबठाम पूजामे लोक ओहिना एना एना बना दै छै पिठारसँ, आ एहि सबमे ठोप ठोप दऽ देलक, जल्दी बनि जाइ छै। एकरा एना एना सजा देलक। अरिपनके तऽ बहुत महत्व छै मिथिलाञ्चलमे। बिना अरिपनके तऽ हमरा नहि लागैए कोनो संस्कार होइ छै मिथिलाञ्चलमे। ताहि दुआरे अरिपनवला अहाँ सबके सीखना चाही जरूर। वीडियो बहुत लम्बा भऽ गेल, ताहिके लेल माफ करब। अहाँ सब एहि अरिपनके प्यार देबै जेना पहिले अहाँ सब प्यार देलियै अरिपनके। हमर पुरना अरिपन सबके अहाँ बहुत प्यार देने छी, अहाँ सब अहिना देबै आओर सब्सक्राइब कऽ लेब। हम अरिपनके वीडियो सब लऽ कऽ अबैत रहै छी। अलग अलग संस्कारके विलुप्त होइत अरिपन सब सेहो हम बहुत कलेक्ट केने छी। हम बहुत जल्द कोशिश करब जे ओकर वीडियो बनायब। अहाँ सब लाइक करबै, एकरा सब्सक्राइब कऽ लेब एहि तरहके वीडियो सबके देखैके लेल आओर पेन्टिंगके देखै लेल, आर्ट एक्टिविटी सब देखै लेल। आओर अहाँके एकटा लाइक आओर एकटा कमेन्टसँ हमरा बहुत खुशी भेटत, हमरा आगू बढ़ैमे मदद भेटत। तऽ एहिके साथ हम एहि पेन्टिंग एहि वीडियोके बन्द करै छी। अगिला वीडियोमे फेर अहाँ सबसँ भेँट हैत। तब तकके लेल शुभ चौड़चन।